साइकिल के पैदल घुमा या या। पागल पागल, सॉरी सॉरी, गलती भए गेलै। अरे बाप रे बाप, कथी के पाटन ठोकर मारे छी? आँय, कतऽ घर गेलो? हमरा ध्यान छलै कनी ला साइकिल में सीखे के इस्तेमाल कहलू। कथी? आँय? आँय, हाथ फोन जोड़ि के चलबै छी छोड़ू साइकिल? ना। आँय, फोन कर का? नहि, काकिया के कहले छलियै यौ, कहलू कथी, रामलाल गोलहरी बला के फैक्ट्री कोना छै यौ? रुक ना कनी, दाव एकरा दाव ना। अरे वाह! बच्चा टान के ले जाल यौ। भकाइए जाइते अखनी हमरा ई। भकाल नहि ना तब। तोरा तऽ हम अखनी तऽ उल्टा टांग के मारि दियौ। चोटो लागल यौ? चोटे लगले, जाड़ा का चोट छै लगले कनिक जेना कि हमरो लगले। कहलू सुनू ना, रामलाल गोलहनी बला के फैक्ट्री कोना छै? हाँ। फैक्ट्री तू बाद में देखियन। हाँ। पहले जे ठोकर मारे हमरा इलाज कर। वो तो भए जेतै ना, लेकिन हाँ गोलहनी फैक्ट्री के पता बताबू ना तब ना। आय, पहले इलाज कर ना। हाँ तो इलाज तो अहाँके कल जा, पहिने अहाँ पता बताबू ना तो। बाग एक तो गई चरका देल गई और गौ बाबू। बुझाबू छै अगर ताम तू। एहिठुमा का लोको सब ने कोई छै गौ बाबू। कोने भऽ छै अहाँ से कहू ना पहिने यौ, तऽ हम दवाइ कल जाब ना। साइकिल पर ला चल डॉक्टर गेलो, ला चल डॉक्टर। साइकिल में ला जाओ। हाँ, ओहो हम जाइ छलहुँ दोकान एक पुड़िया खैनी आने के लेल, आब ओहो लाइक नहीं तू हमरा छोड़लिही। तब अस्पताले ला जा पहिने यौ। हाँ हाँ। हाथ ते दिखा उठाबू। आराम से हाथ आराम से आबू ने यौ, यार तो फटा तो गोलक जाइ छै यार। चलू ने हॉस्पिटल में दवाई कल जा पहिने। तू हमर इलाज की करबी और टांग हाथ तोड़बे करै छियै। आराम से सुना तो पहिले जानबूझ के खर्च पड़े छै, बोलो तो हमरा गलती करती है। आराम से उठाने। टांग पकड़, टांग पकड़। पकड़ान से लुको ना त वही कटा जा पड़ते ना। जाना लाखवा तकवा मार दल के तिलवा गेलो तो बात। आराम से बुझाइ छै, आ एगो जान दूगो बनि गेल। या। हाथ पे लेके कड़ा कना यहाँ तो मोरानो मूल दा के हाथ हाथ के ना। मन की वाला तू मन। और नहीं यार, इलाज करबे देखी तो जो। ओ भगवान! मर की भेलै बेटा लाली? हो भैया, ओ तोरे फैक्ट्री तऽ खैला एगो कता कहाँ के न लोग छलै ठोकर ए मारि- भेलो की से पहिने कह ने। साइकिल से ठोकर मारि देलकै। आगा आराम आराम से, आराम से। अरे पट पुर्जा छिलक गेलो रे। अब बुझाइ छै ई टूटि गेलै। दू तीन पटकनो लगा आ देलकै। गेलै कोना साइकिल वाला रे? ओने बड़ा भागले। आँखि में चोट लगै छै, कुछ देखबो नहि करै छै। किछो नहि देखै छौ? लुती नहि छिटकै छै। लेठड़ा उठड़ा है ले तो की? गौवा नहि हेतै, हिम्मत नहि काम करै छै। कनियो हिम्मत कर ने तब ने जेबही रे। नहि हेतै। और ककरो बोलबो ने एम्बुलेंस, बोलबो ने एम्बुलेंस के। एम्बुलेंस के नंबर छै जे तोरा बोलेबो हम अखनी? गौवा। पहिने ठड़ा हो ने। कोशिश करै छियै। आगा आगा मे आगा गौ बाप गौ गौ मरि गेलियो गौ। रा रा रा। आगा बा। रा। आराम से। भैया भैया। हाँ। झड़ा लग गेलै। झड़ा लग गेलो? आगा रा बा। रा रा, अंगना में कोई छौ ने रे? बाबू खेत गेल छै, गाँव बनेला। गाँव आगा बा, टांग हिले छै तो गाय में आगा मरि गेल। झड़ा नहीं फिरबी? गजारा मिरा जेतै पेटवा। चल ने, खुआ दे, ने जाइ छियौ। आ के मारि देलकै भोरे भोरे चढ़ा के ठोकर? नहि मारि देलकै कहाँ दना, सब पाट पुर्जा छिलकि गेलैया आ ओही समय मे ओकरा झड़ो लागि गेलै। कोन साइकिल वाला छलै नहि छलै था ने हमरा भेटै छै, सगठे देह हाथ मे लगा देलक। ए ओना कतऽ साइकिल लगा अंगना ढुकेने जाइ छौ? साइकिल ओतऽ राख लिए तो नहीं टूटले। कहलियो रामलाल भैया गोरहा वाला फैक्ट्री का देखना छा हो फैक्ट्री? एतऽ पहुँच जाइ छै तब कहै छै इएह छियै रामलाल के गोरैनी फैक्ट्री। ये ए अहीं छियै भैया रामलाल? हाँ। हाँ। गोर लागै छै भैया, गोर खुश लागै रह छै। खुश रह, खुश रह, खुश रह। वएह काम के तलाशी में आयल छलियै भैया। पाथना जी गोरैनी पाथल है छौ? हाँ है छै। भैंस अगर गोबर करतै तऽ तुरन्ते ओकरा पाथऽ पड़ै छै। हाँ, हेतै तऽ सड़क। आ तरीका बुझले, सड़क सड़क सिना सड़क सिना नहि। हाँ। तुरन्ते गोबर केलकै भैंस, ओकरा टटके टटकी पाथऽ पड़ै छै। किछु दिन रहि जाइ छै तऽ टाइट भए जाइ छै। हाँ। तऽ ओहिमे जे छै से पानि मिलबऽ पड़ै छै, संठी मिलबऽ पड़ै छै। इएह। ताहि दुआरे ई काम जे छै से तुरन्त करऽ पड़ै छै। हाँ। भैंस के पछाड़िए मे हरदम देखैत रहऽ पड़तौ। हाँ। करबी? हाँ, करबै ना। कते पैसा लेबी? आ कतेक मेहनत मजदूरी आज से दे दिया ना। हाँ। अरे तऽ तू कब हो तब ने हो। कतेक हेतै? 20-25 हजार देबा तऽ। 20-25 हजार? तब कतेक ला तऽ आ बीस कोन 20-25 हजार में तऽ तीन टा हम कामदार रखलियै यऽ। ई कामदार छलै यऽ मुल्क सबटा पाथि के गेल छै, छुट्टी में गेल छै। तब हम तोरा राखि देबो, लेकिन तलब 25 हजार नहि हेतौ। तब कतेक देबा तऽ कहबा तब ने। 50 टका रोज। हाँ, 7 हजार लेबै महीना। सह बुझी। हाँ, ठीक छै, तऽ हेतै कहलबै। रवि। साते पचासे तक लोड कहै छ। हाँ। है तऽ खेनाइयो नहि देबो? बात खाना खा कऽ पचासे तक लोड हम नहि करबा काम बात। अच्छा, तू एलही या कोन दऽ कहे अखनी? ओ पीपल गाछी वाला दागल छ न मोटका, वही दाने आयल या। साइकिले से एलही यऽ? हाँ। आ ककरो ठोकरो मारलिही यऽ? नहीं तो, हम कहाँ ककरो ठोकल मारलियै? हमरा तऽ ककरो देखबो नहि केलियै हम। एकटा अथी जे छलैया, नंगड़ाइ छलैया, तकरा ठोकर मारलियै? शुद्ध शुद्ध बताओ। नहीं तो, हम कहाँ ककरो देखलियै हँ या। शुद्ध शुद्ध बता। आ ई कतऽ ठोकर लागल छलै से? हाँ। पोखरि में डूबि कऽ पानि नहि पी रे। नाम कथी छौ? हमर नाम राधू छै। हाँ, तोही कहै छली ओकरा जे रामलाल के गोरैनी फैक्ट्री कोन छै, कहै छली ने? ना, हम तऽ एकटा बुलबा अंकल से पूछलियै ने। शुद्ध शुद्ध बात बतेबही कि तू देखबी? बा, हमरा बते हे। एतऽ घूर कर दी।